देखिए ये घटना जो है दरभंगा जिला का है। ये औरत जो है एक पुलिस वाले के साथ में पकड़ी गई है। घटना जो है इस, हाँ बताइए, ये आप बेटी है इनकी, क्या क्या घटना है बताइए आप। ये हमारी माँ है, ये एक ठो पुलिस वाला है। हाँ, हम गोबर फेंकने गए तो दोनों को देखे मान के पाछू बैसल गुटुर गु कर रहा था, तो हम रंगे हाथ धर लिए। तो अब क्या करना चाहते हैं इनके साथ? अब हमें हमरा माई के खुशी है पुलिसवा में तो ब्याह कर दीजिए, चल जाएगा। भले हमारे बाबू पंजाब में मुरई उखाड़ता है। तो फिर आप अब आपके बाबूजी क्या उखाड़ेंगे फिर बताइए आप ही। मुरई बैगन के खेती करते हैं तो वह ना उखाड़ते होंगे। तो ये अब इनको पापा कहेंगे आप? ना, ये बहुत पता के हम पापा कहला पंजाब में डैडी कह सकते हैं। तो शादी करवाएंगे? हाँ, शादी करवा। तो गांव वाले से गांव वाले इसमें क्या कहेंगे आपको बताइए? हाँ, गाँव सब आदमी राजी छियै ना हमरा माय के बियाह से। तो मांग भरिए फिर। ये गांव वाले सब सर बेचारी चिल्लेले हन तहन हम सब एलियै हन, एतेक आदमी जुटलै हन। चलिए। बहुत बड़ा गलत कर रहे पुलिस वाला। हाँ एक मिनट, पुलिस वाले, हाँ बोलिए। किससे नहीं होता है, एक गलती तो भगवान भी माफ कर देता है। हमसे गलती हो गया, माफी मांगते हैं। मतलब आपने इनके साथ में गलत व्यवहार किया है? हाँ? किए नहीं, कर ही रहे थे तो धर लिया। फिर सजा दीजिए। हाथ जोड़ के कहै छी अहाँ सबके, ई बात जे छै से गलत छै। हमर बेटी ने दूसरा छोरा के साथ चक्कर चले तो हम माय छलियै तो अभी समझेलियै। अभी पुलिस वाले बोल रहा है कि मैंने गलत करने की कोशिश कर रहा था, अभी फिर आप झूठ बोल रहे हो। सफाई किया दै छै माय के, हमरा पर थोपै छै बाप अपन। चुप ने गे धोछिया। ई जे छै ने से पुलिस के सब मारऽ लगलै ने, तऽ ते अपना जान बचावे के लिए बात कर पुलिस में नीक लगलै तऽ हमरा बाबू के किया धोती कुर्ता पहिना के लऽ अयली? आब ई कहियौ जे हमरा बेटी के रहैत हुए हम गलत करबै, एते दिन नहि केलियै, आब हम करबै। उ नहि जानै। मांग भरिए, मांग भरिए, यदि गांव वाले भी चाहते हैं। गुनाह कबूल कर गए ना, अहाँ कैसे नहीं भेलै? कन्यादान तोर के करतो? हम ही करबै, हम के करतौ? समाज कऽ देतै कन्यादान, समाज कऽ देतै। सुना गे। अब जाइए, आप खुश रहिए, जाइए। पुलिस वाला से के जीते जी हो भाई, अक्टूबर भऽ गेलै। हम छियै गे, कथिला चालै छै?